अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद आ स्वागत। हम स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके अहीँके कार्यक्रममे प्रभुके वचनके सुनबाक लेल। आज जे विषय वस्तुके ऊपर हमरा लोकनि चर्चा करब वा चर्चा कऽ रहल छी मिलकऽ, ओ थिक एक दोसरासँ प्रेम करू, एक दोसर गोटेसँ प्रेम राखू। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलके नेव यही बातक ऊपर अइ कि हमरा लोकनि एक दूसरासँ प्रेम राखी। मान लियौ अहाँ मनुख छी, हमहूँ मनुख छी। केओ पढ़ल लिखल छथि, केओ पढ़ल लिखल नहि छथि, केओ धनवान छथि, केओ धनवान नहि छथि, मुदा छथि तऽ सब केओ मनुख। आ एक मनुख दोसर मनुखके कोनो ने कोनो काजमे काम आबैत छथिन। मान लियौ अहाँ खूब पढ़ल लिखल लोक छी तऽ अहाँके घरपर मजूराके जरूरत अछि। हम खूब पढ़ल लिखल छी तऽ अहाँके हमर जरूरत अछि कोनो लिखा पढ़ीके काजक लेल। तकर मतलब इएह भेलै कि हमरा लोकनि एक दोसर गोटेसँ मिलल जुलल रहै छी। ताहि दुआरे प्रभु यीशु मसीह बड्ड स्वच्छन्द हृदयसँ कहलखिन कि एक दोसर गोटेसँ प्रेम राखियौ आ तहने अहाँ हुनक प्रेममे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अर्थात परमेश्वरके प्रेममे जगत एहि द्वारा बनावल गेलै। पहिला यूहन्नाके पत्री तकर 3 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 14 पदमे हमरा लोकनि एहि बातके देखै छी। पहिला यूहन्ना जहन अहाँ पढ़बै ओकर 3 अध्यायमे बहुत गम्भीर गम्भीर बातके बताओल गेल अछि। ओतऽ एकटा बात आरो बताओल गेल अछि कि अहाँ वा हम विश्वासमे छी कि नहि, एहि बातके कोना बुझब। हमरो मनमे एकटा प्रश्न छल कि हम कहैत तऽ छी कि हम प्रभुमे छी, मुदा वस्तुतः हम छी कि नहि, एहि बातके कोना बुझब। तहन पहिल यूहन्नाके पत्रीके जहन हम पढ़नाइ आरम्भ कयलहुँ, ओकर 3 अध्यायमे पहुँचलहुँ, तब हम एहि बातके सिखलहुँ। कियाकि एहिमे तकर 6 पदमे आ तकर 9 पदमे बड नीक रीतिसँ बताओल गेलै कि कोना के अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि अहाँ प्रभुमे छी आ प्रभु अहाँके संगमे छथि। हालाँकि प्रभु यीशु मसीह एहि बातके जोर दऽ कऽ कहै छथिन कि आब अहाँ हमर छी वा हम अब अहाँके भऽ गेलहुँ हेँ आर अहाँ हमर भऽ गेल छी। यिर्मयाहके पोथीमे सेहो हमरा लोकनि बातके पढ़ै छी कि अहाँ हमर लोक कहायब और हम अहाँके प्रभु बनि जायब। किएक तऽ प्रभुके एहि बातक पता छै। जेनाकि एक बेर हम और अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि मनुख जातिके विशेष रीतिसँ परमेश्वर अपन गुणानुवाद करबाक लेल सृजन कयने रहथि। आर जतेक प्राणी छथि हुनका एहि बातक लेल सृजन नहि कयल गेल रहनि, ओ सिर्फ एहिठाम जियैके लेल पठाओल गेल छथि। मुदा हाँ, हुनको काज छनि। हुनक काज इएह छनि कि मनुखक लेल ओ किछु काज कऽ सकैत छथि। हाँ, जँ हुनक उपयोग नीक रीतिसँ नहि कयल जाय तऽ मनुखक लेल हानिकारक सेहो भऽ जाइ छथिन। एहि बातके अहाँ वा हम जानै छी। मुदा एहिठाम प्रभु यीशु मसीह जाहि बातके अहाँके बाजि रहल छथि ओ थिक प्रेम। ओ कहै छथिन कि एक दोसर गोटेसँ प्रेम करियौ, एक दोसर गोटेके सङ्गे प्रेम राखियौ। जँ अहाँ प्रेम नहि राखबै तऽ केना कऽ लोक बुझत कि अहाँ हमर धियापुता छी। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, यूहन्ना रचित सुसमाचारमे बताओल गेल अछि कि जँ अहाँ एक दोसर गोटेसँ प्रेम राखबै तहने लोक बुझत कि अहाँ हमर धियापुता थिकहुँ हेँ। ई बात एकटा पहचानक भेल, ई बात एकटा विश्वासीक पहचान सेहो भेल। अहाँ जँ कहै छी कि हम प्रभु यीशु मसीहके सुननिहार छी, हुनक बातोपर चलैवला लोक छी, आ जँ ई बात अहाँके जिन्दगीसँ देखाइ नहि दैत अछि तकर मतलब इएह भेल कि अहाँ हुनक बात पर चलैवला लोक नहि थिकहुँ हेँ। आब सब ठाम एके रंग नहि रहियौ, कतहु कतहु बदलैके सेहो जरूरत अछि। जतऽ जरूरत नहि अछि ओतऽ नहि बाजियौ, जतऽ जरूरत अछि ओतऽ खूब बाजियौ। किएक तऽ प्रभु कहलनि कि अपन प्रेमके जे अहाँके हृदयमे दूसराके प्रति अछि ओहि प्रेमके प्रकट केनाइ बड़ जरूरी सेहो भऽ जाइत अछि। एक गोटे हमरासँ कहै छलखिन कि हम कोना कऽ बुझब कि अहाँ हमरासँ प्रेम करै छी, जाबे धरि अहाँ तकलीफमे, दुखमे, मुसीबतमे कोनो मौका पर हमरा मदद नहि करब। सही बात है, किएक तऽ खाली बाजैसँ तऽ नहि हैत। बहुत लोक छथिन कि खाली बाजै छथिन मुखसँ कि हाँ हम अहाँसँ प्रेम राखै छी, हम अहाँसँ प्रेम राखै छी, मुदा जहन जरूरत पड़ैए ओ पाछाँ चलि जाइए। तऽ ई तऽ नहि हैत। किएक तऽ एक बहुत गम्भीर बात संत पौलुस हमरा सबके कहै छथिन। ओ कहै छथिन पहिला कुरिन्थियोके पत्रीसँ, ओ कहै छथिन कि जँ अहाँके प्रभु यीशु मसीह पर खाली एहि जिनगीमे भरोसा अछि तऽ अहाँ सबसँ अभागा मनुष्य छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि धरती पर आयल छलखिन, आयल रहथि एहि दुआरे कि अहाँके वा हमरा अनन्त जिनगी देत। किएक तऽ ओ कहलखिन कि हम एहि दुआरे अयलहुँ कि अहाँके अनन्त जिनगी दिए और अहाँ बहुतायतके जिनगी पाबि कऽ आनन्दित वा हर्षित रहि कऽ एहि संसारमे अपन काजक करैत रहू। हमर भाय बहिन, हम जानै छी कि अहाँ सब बातमे जानैके कोशिश कऽ रहलहुँ हेँ, अहाँके कोशिश भऽ रहल अइ और अहाँके जानैके सेहो बात चलि रहल अइ। तहन हम कहब कि बहुत प्रबुद्ध भऽ कऽ परमेश्वरक दिस ताकैत रहू, बहुत निश्चिन्त भऽ कऽ परमेश्वरक दिस ताकैत रहू। किएक तऽ ओ कहलखिन कि जँ अहाँ एक दोसरासँ प्रेम राखबै तऽ अहाँ बुझि जायब कि हम अहाँके हृदयमे छी, आ जहन प्रभु अहाँके हृदयमे रहतथि तहन की तकलीफ अहाँके भऽ सकैत अछि। यह बात सिखबाक अछि। आब हम अहाँसँ विदा लऽ रहल छी।